आबि गेल आब जे चीज के इंतजार रहा मौस। मांस केना खायल जाइ छै से एतनी टा के बच्चा से सीखू। देखियौ देखियौ केना खाइ छै। आधा किलो खा जाइ छै। ई आधा किलो खा जाइ छै। बाबू हुनकर 2 किलो। बाबू हुनकर 2 किलो। की का भऽ रहल छै? बहुत बढ़िया भऽ रहल। मौस बढ़िया बनेलक है? हाँ बनेलक है कि अहाँ सबके जे स्लोगन है से बढ़िया बनेलक। सब बराती जाय लेल तैयार भऽ गेल छथि। चलू आब हमहूँ सब गोटा जे छै गाड़ी में बैस गेलहुँ हैं फाइनली और निकलि रहल छी आब बरियाती के लेल। रास्ता मंगल में हुआ हम सब गोटा निकलि गेल छी। भाईजी कोन गाम जाइ छी से कहि दियौ ने। रमौली गांव नवादा भगवती लग में रमौली गांव आ बहुत नीक गांव अइ सुनऽ में तऽ एखन तक आयल है। आब हुनकर स्वागत के एने से देखब आ चतरिया से हमसब जा रहल छी। आ बुझलहुँ आ ई भाईजी फेर इंजीनियरे साहब छथि। एकटा इंजीनियर के विवाह भेल रहै हमरा गांव में खाली इंजीनियर भरल है, डॉक्टर तॉक्टर बनि नहि पाबि रहल है, इंजीनियर खूब बनि गेल है, की बुझलियै। आ खाय लए हमसब जा रहल छी मेन तौर पर माउस आ मृत्यु दुइये टा सच छै, बाकी सब मोह माया में चलि रहल छै। आ बरियाती बहुत आइ भोर से किछु लेलियै नहि एहिमे आहार भोजने लए मेन। और जाम में फंसि गेल छी हमसब, अखन लगन खूब है, लगन के चलते जाम खूब लागैया। की कहलियै राहुल भाईजी? जामे से बचऽ दुआरे तऽ हमसब दोमार वाला रास्ता छोड़ि कऽ जा रहल छी हाईवे होइत सकरी बाटे जा रहल। अहू में तऽ जामे लागि गेल। अहू में वएह बात। तऽ नवादा में हमसब आबि गेल छी, आब कनी दूर के दूरी और है, बस हमसब पहुँचे वाला छी। हाँ पहुँचिए गेल छी। बस पहुँचे। एको रति धुन नहीं है, कुहासा एको रति नहीं लागल है। मौसम पूरा साफ है पूरा एकदम। चकाचक है। आ लगन एते है जे रास्ता तऽ 1 घंटा के, लेकिन हमसब पहुँच रहलहुँ हैं 2 घंटा में। हाँ, लगन लगन और पूरा पुरजोर छै। जकर एहिमे विवाह नहीं भऽ रहल है बुझू ओकरा किछु दिक्कत है। बस। देहात गांव जे असल कहैया से ई सब गांव है, एक साइड वाला रास्ता है। देखै छियै गाड़ी जाय में कते दिक्कत भऽ रहल है। तऽ फाइनली हम सब पहुँच गेल छी। चलू आब अहाँ सबके व्यवस्था सब देखबै छी, चलू बनल रहू ब्लॉग में। एहिठमा व्यवस्था है, देखाबै छी अहाँ सबके व्यवस्था। देखियौ हैया पंडाल, देखियौ पंडाल। सजेने तऽ बढ़िया है भाईजी। हाँ, एकदम सजावे में कोनो कमी नहीं है। कोनो कमी नहीं, तागड़ा सजेने है। हाथी दुआरे नहीं गेलै। हाथी एते मोट के धऽ देलखिन, हाथी रास्ता रोकने। हाथी रास्ता रोकने है। देखै छियै कते मोट के हाथी है। हाथी उठाबै छै। भैया। हाथी उठा। बाबा, हाथी उठा देलियै बाबा। भैया, हाथी के साइड से। भैया, मैं गए। देखियौ गणपति बाप्पा गणेश जी के जय गणेश जी। सब आबि रहल छथिन बरियाती सब। एहिठाम व्यवस्था छै, देखियौ। आ स्टेज भऽ गेलै। फाइनली सब गोटा बैस गेल छी। आ बर आबि रहल छथिन। फाइनली सब गोटा बैस गेल छी। अब स्वागत भऽ रहल है, स्वागत। हाँ, अगरबत्ती से स्वागत है। लेकिन नहीं बंद भेलै नहीं। हाँ, हमेशा होइत रहतै। से स्वागत हमरा 500 बरस से ई सब अहाँ सब कऽ रहल यऽ। ओहो से ऊपर। और बढ़िया से कनि देखाओ। हाँ, हमरो देखा दिअ, हमहूँ बरातिए छी। आ ई दिन का तऽ नीक लगैया। भऽ गेलै। हाँ, तऽ पहिल चीज आबि गेल ड्राई फ्रूट्स, काजू, किशमिश, बादाम, छोहारा सब। देखियौ की सब है एहिमे, काजू, किशमिश, छोहारा, नारियल और बादाम। चलू पहिल चीज शुरुआत करै छी। हाँ, पूरा शरीरे बनेतै। बस और की। आब नाश्ता आबि गेल, नाश्ता। चचा भऽ गेलै। नहीं उठे तो जब तक लोग खेते नहीं। ये सब भूखायल रहे ना, नाश्तो घर पर नहीं केने रहे। हाँ, चीनी कम खाओ, चीनी कम खाओ, डायबिटीज भऽ गेल छै। हाँ। 22 गो लड्डू खा गेलै। क्या गो? 22 गो लड्डू खा गेलै। 22 टा लड्डू किनकर बियाह में? सोनू भैया में, भैया के बियाह में। लड्डू पूरा लड्डुए के लड्डू भेलै। अरे हुनका डायबिटीज 550 छै, तैयो देखी कते मिठाई खाइ छथिन। हाँ। ई चच्चा हमर एहन छै जे एक चंगेरा लड्डू खा गेल हथिन। कनि मुँह हिनकर देखा दियौ। एक चंगेरा मुँहवा खा गेल छथिन। आब आज्ञा वाला विध भऽ रहल है, आज्ञा लेबऽ जे आबै छथिन से वाला विध भऽ रहल है आब। चाय देखियौ कथी में बटा रहल है, डोल में। और रख दियौ, कतौ ई सब चीज नहीं मिला। हाँ, डोल में चाय। चाय नहीं चाहिए, कॉफी चाहिए। जे है डोल में है ना। हाँ हाँ। तऽ चलू आब अहाँ सब गोटा के जयमाला देखाबै छी। आब जयमाला हेतै। तऽ आब जे छै जयमाला सब भऽ गेलै और आब देखियौ खाना के जे छै तैयारी भऽ रहल है इम्हर। आलू मटर सब बढ़िया कहि। चलू आप सब गोटा भोजन प्रारंभ करै छी। अहाँ सब गोटा देखू, ब्लॉग में बनल रहू। भैया को दियौ ना। दै छै तखने नीक। देखिए ढक्कन खोलने जाओ। गिरतो गिरतो पानि बिरतो बुआ। सब आब मौस के इंतजार में छथि, सब आब मौसे के इंतजार में छी। जे चीज ला एलहुँ हँ मेन चीज ला, मौस ला। देखै छी किछु केलखिन हँ नहि अमीन साहब। देखबियौ हुनकर पात पर सबटा जे छुटले छै, भात भात चोराबै। तरकारी आलू कोबी वाला ओहिना के ओहिना राखल, ई तऽ घरो पर खाइ छी, 2 रुपए किलो छै। दालि बढ़िया छै। दालि बहुत बढ़िया। दालि तऽ हमहूँ सब खेलहुँ बढ़िया से। बारह मसाला 32 स्वाद, ताहिमे लागे हिंग स्वाद। जे चीज ला मेन लोग बरियाती आयल ओ लेट है। लेट है, विलम्ब है। ओ गाड़ी पर ट्रेन एखन तक आयल है नहीं प्लेटफॉर्म पर। आबि गेल आब जे चीज के इंतजार रहा। चालि के एकदम दियौ। मौस। चालि के दियौ चालि। टूटि गेल रहथिन दया ड्राइवर साहब। इमरे से आबि जेबै पैसा दिक्कत होइए। की का भऽ रहल छै? बहुत बढ़िया भऽ रहल। मौस बढ़िया बनेलक है? हँ बनेलक है कि अहाँ सबके जे स्लोगन है से बढ़िया बनेलक। हाँ एकदम बढ़िया आयल हुआ। माउस बहुत बढ़िया बनेलक है, जे बात जेहन हमसब अपेक्षा केने रहौं ओहने बनेलक है। रमौली गांव में मांस बढ़िया है। बहुत सुंदर है। हम सब मांस रसगुल्ला नहीं, नहीं एको गो ने। एकटा और दऽ दियौ। दूटा और दऽ दियौ ने, दूटा हमरा और दिअ, नीक लगैए। तऽ भोजन भात सब भऽ गेलै। आब हम सब गोटा मुख शुद्धि लऽ रहल छी, पान सुपारी। चूना दिअ, जर्दाम। तऽ भोजन भात भऽ गेलै, पानो सुपारी भऽ गेलै, मुख शुद्धि। आब हमसब ठंडा जे छै बहुत ज्यादा लागि रहल है सब गोटा के, ठंडा से हालत खराब है। आर भोजन केलाके बाद तऽ और ठंडा लागै छै। तऽ आब घर घर के ओर प्रस्थान हमसब कऽ रहल छी, घर जा रहल छी। भऽ गेलै भोजन की भाईजी? हाँ बरियातियो खत्म भेल आ बहुत नीक व्यवस्था केने रहे रमौली गांव में, नवादा भगवती लग में है आ बहुत सुंदर हिनकर व्यवस्था रहे। हमसब खूब परिपूर्ण भेलहुँ। मांस एकदम बनेने रहे 7 से 10 किलो। आ दुर्गा मंदिर कनि यहाँ देख लिअ रमौली गांव के। हैया देखियौ, हैया सामने, हैया हैया सामने भगवती ई छै मैया के मंदिर, माँ दुर्गा के, आ ई महादेव के मंदिर भऽ ओही गेलै। कैंपस में गाड़ी। हाँ, नवादा दुर्गा मंदिर। सब गोटा प्रणाम कऽ लिअ, जय माँ दुर्गा। पीपर 100 साल पुरान पीपर। 100 साल पुरान पीपल गाछ देखियौ। अदौ अदौ 100 साल के पीपर। अदौ के पीपल देखियौ गाछ 100 साल पुरान। पीपल कहियो नहीं सुखाइया। सब गोटा गोर लागि लिअ मैया के आ बाबा के। चलू बस अंत करै छी आ फेर मिलब नयका ब्लॉक में। जय मिथिला, जय मैथिली।